चलो बउआ, आगे यही तो है ना। हाँ, ये देखिए। क्या है ये? ये हमारा सामान है काका। ये किसका सामान है? अच्छा। ए भगवान, अरे सौ गाड़ी का, इधर आओ, पैर छुए, काका है हमारा। अरे यार, कितना के पैर छुए हम? छोड़ दे बउआ, चलो हो जाएगा। जो जल्दी बता रहे हैं हम तुमको, काका है आखिरी उम्मीद। अरे काका, शहर की लड़की है काका, मॉडर्न युग का, हाय हेलो बस जानते हैं, नमस्कार करना नहीं जानती। जानती हूँ, पर तंग आ चुकी हूँ। अरे तुमसे ज्यादा टेंशन है हमरे खोपरिया में, ज्यादा चढ़ के ना बतियाओ। पूछो टेंशन नहीं है, चलो ना हमरे साथ। काका नहीं देख रहे का हमारा सामान यहाँ पर आ, घर में गए थे, घर से बाहर निकाल दिया हमको। सब ठीक हो जाएगा, चलो चलो चलो। अब हम नहीं जाएंगे, वो लोग मारेगा हमको। अरे तुम सामान खुदे उठाना पड़ेगा काका, ये पकड़ो। नहीं नहीं काका, आप बुजुर्ग काका, सामान हमारा। अब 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 दीपक, यहीं पे रुकता हूँ काका हम। रे बउआ दीपक, के है? हम है कनिया, हम जा हम छी आवे ना कहलिए कहाँ बउआ के कतऽ है छथिन? दीपक, दीपक कहाँ? यहाँ है घरे। बजबह ना। गेदैया, एकरा सब के लग गइले चल एलखिन फेर ओ ना हल्ला नहीं करो ना, बजबह ना पहिले। एक कपार ल बजेतै, एकरा दुनू के जे देखतै ने उ त खून क देतै दुनू के। बड़ा खून क देतै। आ एकरा सबके नहीं रखबह तऽ सीधे पुलिस एता पकड़े के सबके। ए काल्हि पकड़ के ल जेतै। बजाबह ना। हाँ, लगता है काम हो जाएगा। ए बजाबह ना। दिमागे खराब कत ये आइयो ना, पिंगला काका आयल है, कथी कहैया? कथी तोरी कहै बेटा, नहीं झूठे के छै। एकरा सब लग चल अबै। झूठे के हम लगल छिया आँय? त के लग गेल है? ई सब पौड़की बच्चा जखा बौआ रहल छलै, आब खोता पर एलै तऽ कैला तोरा सबके करेजा धक धक चर चर करके बजाबा। कहाँ एलै छौड़ा? है आबै है कि नहीं? तो नहीं बेजा चढ़ल है देह पर। नहीं बजा। अच्छा किछु काका, दिन में तोर बोली नहीं निकले। काका आँय? ई गांव में होटल नहीं है का? अरे काहे बउआ खाए नहीं हो? बहुत जोर से भूख ल लगा है। जैथिन ना, ल जैथिन ना, खिया देथिन 56 बड़का। हाँ तो तू सब नहीं रखबह तो ल जेबै, तू देख ना 5 मिनट रुक। बेटा हिनकरे बेटा छिन बुझा। 5 मिनट रुक जा, बोखार उतरत अखन सबके। बोखार बोखार एकरा चढ़ल रहे। तो मन के स्थिर करो, मन के स्थिर, सब हो जाएगा भोजन भात। कथी के हल्ला है यो ना याल फेरो वह सब। ए ए ए, डर लगे हो कि नहीं तोरा ओकरा सबके? डर कथी के बात के निया? पहले बात बुझ, मोगियो तेहने कूदै छौ, तूहू कूदबा हेतै, पहले बात बुझ। एकरा सबके एक कैला तऽ ने घर में रह देला तू। एक तऽ हमर माझिल भाई फाजिल सार हमरा कतौ के नहीं रह देलक, आ ई दुनू फरौद ठग ठठेरी। गलत बात। कहे बोलू तोहर भाई छी, ई तोरा बढ़िया बात बुझाइ छ? हमरा बुझाइ छै कियाकि सही में तोहर भाई छियो। हाँ। हम कथी बजै छ तू, हमरा कुछो नहीं समझ में आबे है। एगो बात कह, तोहर बाप कहियो दोसर बियाह के बारे में चर्चा केने रहो कि नहीं केने रहो? दोसर बियाह? वही दोसर बियाह में हक ई संतान छियो। तोहर ओ, हमर बाबू कहने रहे कि हम बियाह कऽ लेने रही, लेकिन आब उ सब नहीं है तो ओकरा सबसे कोनो मतलब नहीं है के। से बात हम बुझि गेलिए। एकरा सबके जाबे माई छलै, जाबे ठर ठिकान छलै, नहीं गेलै हैं। आब ई सब रोड में छै तऽ कतऽ जेतै? कहुना छै तो तोहर खून छियौ ने। हाँ, ओकरा खून है, यह है कि हमर भाई से कथी प्रमाण है क्या? हम प्रमाण छै, हम अपना देखने छियै, हमर सोधा में एकर जन्म भेल रहे। हाँ काका, हमको अपना गोद में खिलाया है, पूछिए। तोहर बाप आ हम, हमर मिता छलै, हम कहियो झूठ नहीं बजबै, मरि के हम कथी लजबै? प्रमाणे नहीं तो कोनो भाई तय नहीं देखी, जाय। प्रमाण बउआ नहीं करबी, हमरा तू झूठिया सकै छी, लेकिन एकर डीएनए टेस्ट करबी ने तैयो तोरा प्रमाणित। तू और दिमाग दहा ना। दिमाग नहीं, एकर सबके अधिकार छै बउआ, तू सब जेना कूदै छै। आर डीएनए टेस्ट कथी से होतै? बहुते साइंस बहुते देखिए, अगाड़ी छै। सुनिए। 2000 साल पहलो मरला नहीं आदमी नहीं, के हमारा टेस्ट बात होइ छै। सुनिए, हमको अब दुनिया में कहीं ठौर ठिकाना नहीं है, वही बोलिए। इसलिए यहाँ पे आया हूँ। वही बोल रहे, वही कह रहे हैं हम। ओ तो आप ये घर में केना रहते से कहता? देखी बउआ, केना रहबी, तोरा तोहर समझदारी, तू बुझा वाला छी, घर के तू ही गार्जियन छी, ताहि दुआरे तोरा कहै छियौ, ओना नहीं करबी तऽ कानूनी प्रोसेस से एकरा एक रखैये पड़तै। हमको कुछ नहीं चाहिए ज्यादा, बस एक रूम, उसी में हो जाएगा। मिल जाएगा। आ देखी कनिया नहीं ले बाद में, लेकिन तू तो अपन बाप के चेहरा के तू तो बढ़िया जखा जानी छला। देखी ऐन में है ने सुखदेव मिता के मुंह कान छै, कनिको फर्क है? सातो पता बाबुए सन के मुँह। आइए कहाँ कहलिए तो कहूँ भइयो सकै अहाँके भाय। कथी करबै? देखी बौआ, बेसी सोचला से कुछो नहीं हेतौ। कहुना छियो ई तऽ तोहर बाप के खून छियो, तोरा सबके अपन खून छियो। ओ खून नहीं से बात हम बुझली, बुझल, लेकिन ये एकरा हम अकेले रह देबै की के एकरा साथ में? ओकर घर वाली छियै, जहिना तोहर कनिया छियो तेहने एकरो कनिया है ने, तो तोहर घर के पुतोह छियै तऽ एकरा की करबी तू, भगा देबही? नहीं नहीं, एते सर संपत्ति हम जोड़ के रखने छी, एकटा सार माझिल फाजिल बिरहेबे केलक, आब यो यहाँ करे ले एले। ओ तोरा सबके जे भेलो भेलो, ओ बितला बात के छोड़, आब कह तऽ एकरा सबके मुँह देखी तऽ कते दया लागै छै। कतऽ जेतै बेचारा ई सब, के छै एकरा सबके? आँय, आखिर ने ई ओही पार के भेलै ने एही पार के भेलै, तोहर बाप के ई तऽ छियै जन्मल ने, तऽ एकरा तऽ तोरा तऽ शरण देबा पड़तौ। भैया अब तो जान पहचान हो गया, अब का दूर खड़ा हो, अब आके गले तो मिलो। आप ही का भाई हो, इस दुनिया में हमारा कोई सहारा नहीं है, आइए गले मिल जाइए। भैया हमको कुछ नहीं चाहिए, धन दौलत संपत्ति कुछ नहीं चाहिए, अरे बस हमका हमारा परिवार मिल गया, इससे बड़ा खुशी हमारे लिए और क्या हो सकता है। ठीक है भाई, नहीं कान बुझली, तू चलि अयला जब तो अही घर में रह, तोरो घर यह आबि। अरे अब हमको कोई टेंशन नहीं, अब आप हमको पहचान लिए ना, अब क्या टेंशन होगा हमको। रहि गेलै बात जे छौ सर संपत्ति, वही में अपन मिलजुल के रहि जा, की करे। अरे नहीं काका, हम पहले ही बता रहे हैं, हमको नहीं चाहिए कुछ, धन संपत्ति का लोभ नहीं है, हम अपना परिवार के साथ हंसी खुशी से रहना चाहता हूँ बस। हम समझ गए बउआ। ठीक है, तब तोरा कुछो के दिक्कत नहीं, तो तोरा रह के लेल जगह मात्र चाहिए ना? हाँ। अरे रह के एगो पहचान मिल जेतै ने, जे फलना के बेटा छियै तऽ ओ प्रमाण भऽ काल्हि तो हम भरि गाँव में कहबै तब कि हमर भाई है के। तब अरे भाई भाई जिंदाबाद। जिंदाबाद। चलू ये चलू। ठीक है, हाँ? आ एगो एगो बात बउआ, एक बात समझ जाओ। बताइए काका। तुम भी और तुम भी, ये हिंदी यहाँ पे नहीं चलेगा ज्यादा दिन। मैथिली सीखना पड़ेगा। मिथिलांचल है ना। काका हम बचपने से बाहर रहा हूँ ना, तो हमरा रग रग में अरे हिंदी है। बउआ, अब बाहर सीखूंगा, रहा नहीं है, बाहर पैदा हुआ है, अब तो तू भीतर आया है। अब सीखूंगा। ठीक है काका, सीख लेते। अच्छा ठीक है, तू सब रह, हम चलते। हो काका रुक त जी, हाँ की ल जाओ, ये एकरा ल जाओ। चल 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 एकरा ल जाओ। हाँ जो भाई हम आबै छी। आओ भगवान, थोड़ा चाय वाय पीते हैं। हाँ काका तुम भी पियोगा का चाय? नहीं नहीं नहीं, हम पी लेंगे बाद में। हाँ बउआ कह। हमर माझिल भाई के बारे में तोरा था छ? हम तऽ अपने बहा रहल छै, की हेतै छोड़ दे, नहि बुझली, ई छौड़ा है कनी होशियार, नैनेटा से बड़ी चैंपियन, बड़ी चैंपियन, बुझली कि ने? देखने छ तू? अरे हम खेलै छलियो, आ कथी कहियो लाज वाला बात, तोहर बाप के हम कहियो, तोहर बाप कहलकै मिता किछु बीत जेतै हमर शपथ, अहाँ ई बात गाम पर बजबे नहि करब। हमरा ल रहै बाजल। बे को तऽ बाजल तऽ कैला कहै छै, हमरा बुझले नहि। आँय तोहर बाप जे कहलको तक से तऽ भोगबी ने तू सब। एलै तब सुरता पड़ल ग, एकटा माझिल बेपता भेलै, एकटा माझिल घर एलै, हमरा से छोटे तऽ माझिले भेलै ने। हाँ बुझले छियै, माझिले भेलै की तऽ जा ने दे, गेलै तऽ दोसर एलै ने। आब की करतै नहि करतै, कुछो नहि करतै, बड़ होशियार छै। ओकर कनियो जे छै ने बड़ी चलाक, बड़ी चैंपियन। अपना घर व्यवहार जेहने राखबी मिला के ने तेहने रहतौ, बुझला कि नहि? अब बाबू के बेटा है, हमर भाई भेलै, तऽ आब तऽ हमरा राखही पड़तै ने। तब काल्हि भने जे तू ही दूगो बियाह कर लेबही आ धिया पुता तोहर धिया पुता नहि मानतै? यहाँ नहि गेलियै, पहिले के बुढ़वा सबके दू दू गो बियाह करऽ के शौख लागल रहै। माझिल भाई से तोरा थोड़ी छुटकारा मिलतौ। अब एगो बारे में तो बुझल चलू, आ भऽ सकैए कि फेर दोसरो माझिल एतौ, से के जानै छै? नहीं तो हमर छलै बड़ा रंग रसिया। अरे सुनती हो? अरे अभी तक सो रही हो का? सुबह हो गया, उठो। कौआ काव काव कर रहा है, कुछ सुनाई नहीं दे रहा का? भाग्यवान सुनती हो? क्या है? का सुबह कौआ के जैसे काव काव करे, मॉर्निंग वॉक नहीं जाना है का? जाना है, बस 5 मिनट आ रही हूँ। ये मैम साहब आ रही है, का सिखाए रहे हमका हमार गुरुजी? बेटा सुबह कौआ उठने से पहले उठ जाना, ब्रह्म मुहूर्त में थोड़ा दौड़ोगे तो बदन में फुर्ती आएगा। अरे यार कितना गंदा है टॉयलेट, हमसे नहीं होगा उसमें। मतलब तो फिर बाहर चलो हमारे साथ। बाहर खुलायाम में? नहीं तो ये बंद में तुमको जाने में शर्म लग रहा है, तो खुले आम में ही जाना पड़ेगा ना। छी, कितना गंद आ रहा अरे है। जाओ हो आओ, जब वो लोग उठेगा तो बता देंगे हम कि ऐसा ऐसा है भैया, घर का थोड़ा साफ सफाई का ध्यान रखिए। आप जाइए ना, सफा कर दीजिए ना। चले सार के बेटी यहाँ से। क्या सर की बेटी? नहीं, हमारा भैया सिखाया, जब कोई बात नहीं समझे तो उसको ऐसा बोलो, फौरन समझ आता। जाओ तुम भी। गाली तो नहीं दिए ना? अरे नहीं नहीं, देखो सुबह सुबह हमरा खपड़िया मत खाओ, प्रेशर में हो तो जाओ, नहीं तो हमारे साथ चलो। ठीक है ठीक है, मैं मैनेज कर लूंगी। ऐसे बोल रहे हैं जैसे पूरा जीवन उसमें बिताना है। मैनेज कर लूंगी, 5 मिनट का तो काम है। ठीक है हम बाहर हूँ, आओ। सुबह सुबह गांव का थोड़ा ठंडा हवा ले लेता, सेहत बुलंद रहता है। बम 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 तो चल गेलै, बड़े कोई नहीं है रूम में। ये कतऽ गेलियै? सब्दारी वाली है? हाँ कथी? नहीं, रूम में कतऽ चलि गेलै? ये हमरा बुझाय भागि गेलै। भागि गेलै? हँ ना भागि। भोरे भोरे केना भागि जेतै? केना भागि जाय? नहीं निक लगल होतै, चलि गेल होतै। ए, खुश कैले होइ छी कि सामान तामान चोर तोर छलै, सामान तामान मारि के भागल की केना? ये वे रूम में कथी है से चोरी करते उ? नहीं कुछ हो, चिकन चिकन मियाँ कुछ नहीं रखना छलिए ना। कल भैया जी सुनिए ना, बोल रही थी कि बाथरूम बहुत गंदा है, सफा कर दीजिए ना। हाँ दूर रहना। काहे चिल्ला रहे हैं? बात नहीं समझ में आया क्या? मुंह लगैलो मटिया बैठा, देह में पोछ ना ले। अच्छा अच्छा, देह में पोछ ले। हाँ, निकलो इधर से, निकलो। कहाँ से आ जाती है मुंह उठा के? लग रहा है दिमाग। और आकर देह में पैदल देला हुंड के। हमरा की था हुंड होय, देह में पोछ लेतै। हुंड नहीं रंजा मुंह ल ना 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 पैसा एतै। पागल है, दिमाग नाम के चीजे नहीं। सबके लागी टॉयलेट साफ है, ओकरा लागी गंदा है, कहीं साफ कर देले जाइयो ना, साफ कर दियो ना। तू जे बेसी बदले ना तो पकड़बो एना का आ टॉयलेट के सीट पर मुंह के रगड़ देबो बढ़िया जी का। परी बाप 10 रुपया हमरा पे केना जानै छा? ना तू केना कहलियै देह में पैदल आ पैदल के हुन बता। हम जान गेली कहबै त देह में पैद देतै। तोरे खानदान छियौ ना, तोर खानदाने सब पागल हो। नहीं पागल रहते त पागल रहते अपना जगह पर की हमरा देह पे एतै भावो है आ तब के एकरा दिला। हम खाली हाथ मटिया ते दिया कहि देबै त चल जतै ओने केन गेली एना के पैछ देतै आरो। ये मां खराब करे चलू ना। जाइ छी हम पोखरी नहाय ले। लाउ न दे कह दै छी। कथी? ओइ ल पैछ दै छी। पछला सौ दे देह में भीड़ दल के भाई जाइ छी नहाय ले हम पोखरी में। ए नहाय ल जाय करीबा। केहन है बद दिमाग ते माते घर में हर बीरो मचा देना है। बुद्धि साफे नहीं, ककरो नहीं घर में बुद्धि। हे भगवान, जब सुते के जगह हमरा देवे केला त सुतले छोड़ देता, नौ से नहीं होते त कोनो शाम से 10 बार देता, दिन के लागी सुतले छोड़ देता, त हमरा ई ऐसा नहीं भोगे पड़ते। हम जाने छी कि तू हमरा जल्दी नहीं मरे देब, हमरा दर दर भटकेब। हम एते बुझै छियै कि तोरा एहिमे कोनो दोष नहीं छौ, अपन तो हम छी, त हमरा सजाय त भोगी पड़तै। भगवान अच्छा लग रहा है गांव में? बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है। ओ भैया क्या पूछ रहे हैं कि इसी गांव में घर है क्या आपका? नहीं, जहन्नम में मेरा घर है। जहन्नम में? अरे अच्छे से बोलिए ना। तो इसी इसी गांव का है, इसीलिए नहीं यहाँ पे हैं। अच्छा तो पूछ रहे हैं हाँ। इस गांव में कोई बढ़िया सा पार्क नहीं है क्या जॉगिंग करने के लिए? पार्क? हाँ। अरे ये सब क्या है, हम लोग का यही तो पार्क है, गांव का यही पार्क होता है, खेत खलिहान। अच्छा ऐसा होता है पार्क क्या? तो हमारे उधर तो लाल लाल फूल, गुलाबी गुलाबी फूल होता है पार्क के अंदर। हाँ हाँ। पानी का मोटर लगा रहता है, चारों तरफ ऐसे ऐसे फवारे उड़ते हैं। हाँ हाँ। जॉगिंग कभी करते हैं कि नहीं आप? हम लोग का जॉगिंग यही है, सुबह घर से उठना, निकलना, खेत में होके आना, फ्रेश होना, बस घूम फिर यही चल रहा है, यही हम लोग का अच्छा, गांव का आदमी अनपढ़ गवार, इसको कुछ मालूम नहीं है, बता रहे हैं। देखिए जॉगिंग ये सब करने से नहीं होता है। सुबह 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 उठिए, थोड़ा दौड़िए, थोड़ा कसरत करिए, तभी तो ये कम होगा। तुम लोग को पते नहीं है, गांव में जिसको हर चीज़ मिलता खाए ना, उसी को ये पेट रहता है, यानी कि खाता पीता परिवार। और जिसको खाने नहीं मिलता है उसका होता है तुम्हारा जैसा पेट। देखो, देखते हो अपना हालत, देखते हो हुलिया। मतलब कहना क्या चाह रहे हो, गरीब आदमी है क्या हम? हमारे पास अन्न नहीं है खाने के लिए? अच्छा एक बात हम तो ये भूलिए गया, अरे तू अमीर हो धनी को हमको कोई लेना देना। अच्छा ये बताओ। बताइए। तुम तो नया लग रहे हो दोनों, कहाँ आए हो इसके गांव में, किसका घर में? अच्छा ऐसा पूछिए ना, कैसे पहचानेंगे अभी तो यार। अरे नहीं अभी तो अबे किए हैं, एक दिन भी नहीं हुआ है अच्छा से, तो कैसे पहचानिएगा आप हमको? हम बता रहे हैं, दीपक को जानते हैं? दीपक? हाँ दीपक को। अच्छा से जानता हूँ। कौन होगा तुम्हारा? तब तो टेंशन नहीं है, जब उसको पहचानते हैं तो हमको भी पहचान जाएगा। हम है उसका छोटा भाई। छोटा छोटा भाई? और नहीं तो क्या। अरे आज तक तो कभी देखे नहीं, कैसे छोटा भाई हो गया? कैसे देखिएगा, हम लोग बचपने से परदेश रहते हैं। ओ हाँ उसका होगा ममेरा चचेरा कोई होगा? नहीं नहीं, तो ममारा चचेरा क्या होता है, हम दोनों एकदम आपस में भाई है, एक खून है हमारा। सगे भाई हो? सगे भाई हैं हम लोग। हमको तो लग नहीं रहा। देखिए अब आपको नहीं लग रहा है, इसमें हमारा क्या मतलब, हमारा क्या गलती? खैर छोड़ो, उससे हमको क्या लेना देना। दीपक का भाई हो ना? हाँ। मैं कौन हूँ? अच्छा एक बात बताइए, धीरे धीरे पता चल ही जाएगा। आप तो इसी गांव के हैं, तो दीपक जी के पास प्रॉपर्टी कितना है? है ना। कितना? उनके परिवार के लिए खाने के लिए। हाथ नीचे रखो, तब से बता रहा, गांव है ये, शहर नहीं है। यहाँ जरूरी बात बतिया रहे हैं, तुमको चिपका चिपकी लग रहा है। गांव में हाथ उठ नहीं डालो, गांव का लोग बुरा मान जाता है। तुमको तो 24 घंटा बस। भैया बैंक बैलेंस भी सुना है? हाँ उन लोग अपने लिए किया है, उसका 3 भाई है ना, तो सब लगभग मिला जुला के है, उन लोग का अपना अपना हिसाब से चल जाएगा उन लोग का गुजारा। ऐसा है। चलिए नहीं बस वही पूछना था, गांव का तो आपका लाजवाब है। धीरे धीरे हम लोग इसी गांव में रहेंगे, धीरे धीरे हम लोगों का जान पहचान और बढ़ेगा। और वो देखो कहाँ है उधर, चलता है क्या? अरे तुम लोग के जैसे के लोग के साथ हम नहीं लेते। अरे नहीं शर्माइए मत, जान हो तुम, पहचान जाएंगे, जान पहचान बढ़ जाएगा, उसके बाद लेंगे या ना लेंगे हो जाएगा, टेंशन का कभी। सुनिए ना, वो हमारा एक काका है, पिंगला काका, उसको देखे हैं क्या? पिंगला तुम्हारा काका होगा? आपका भी काका है? समझ गए तुम लोग का संगत कैसा है। ठीक है बहुत अच्छा आदमी तो है। काका तो हो भी करेगा। ठीक है जी, हमको लेट हो रहा है नाश्ता खाने के लिए। हम कहाँ बोले रहने के लिए, जाओ ना। नहीं आप भी चलिए। नहीं नहीं क्यों, हम तुम लोग के साथ क्यों जाना? लेकिन लेकिन सुनो, लेकिन सुबह सुबह जॉगिंग जरूर करिए, इससे ये सब थोड़ा हल्का होगा। हमें मत। चलो भगवान। साला दीपक के तो 3 गो भाई रहे, ई कहै छै हम ओकर छोटका भाई छी, आखिर चलि की रहल छै?